हम अपना पोताके कबला केने छलियै, कहले छल हे दाता दिनकर दीनानाथ, हमर पोता जे ठीक भऽ जेतै तऽ जकरा घरमे धिया पुता होतै तकरा जाके हम बेन दऽ देबै। ताहि दुआरे कोबी लऽ लेलियै हन, चाउर लऽ लेलियै, दालि लऽ लेलियै, आलू लऽ लेलियै, सीम लऽ लेलियै, बैगन लऽ लेलियै हन। जाइ छै जकरा घरमे धिया पुता होतै तकरा घरमे ई बेन जाके दऽ देबै ताकि खेतै तऽ हमर कबुला पूरा होतै। आँय, ये टेनही टोला पर बाँटिए देलियै, सबके दैए देलियै, जाइ छै पुरबारी टोला पर सबके दऽ देबै। आँय, लेकिन एना केना देबै? आँय, एना केना देबै? जब तक एहि बेनमे मंत्र नहि मारबै तब तक केना हमर मंत्र सफल होतै? एना करै छी, इहे पर ई मंत्र मारि दै छी बेनमे ताकि जे खेतै ओकरा बढ़िआँसँ पेशा जेतै। हमरा घरके कननी खेलनी दोसर घरमे जो, दोसर घरके हँसनी खेलनी हमरा घरमे या। आब ई बेनमे मंत्र मारि देलियै हन, ई मंत्रायल बेन छै, जखने कोइ खेतै कि ओकरा सीधे रोग धऽ लेतै। तकर बाद जे है कतौ ई दर दुनियामे भटकतै, कतौ ओकर इलाज नहि होतै। जाइ छियै बाँटि दै लए। देखियौ कते गो बेर भेलै, कतौ हमर बेटी रहि गेलै से नहि जानि। कनिया। हँ माय। दया नहि एलै स्कूलसँ? कहाँ अयलै, वएह तऽ हमरो टेंशन भऽ हमरो रहल यऽ। टेंशन होइए, आब कतऽ छै हमर बच्चा? पता नहि, हमरा होइए कि फेर ने तऽ धिया पुता संगे चलि गेलै खेलै लए। आ कोनो ठीक नहि, बच्चे छियै तऽ बच्चा संगे चलि गेलै तऽ खेलै लए धिया पुता संगे। ओना के समझा के कहै छियै जाय। एना सुन ने, जाइ छियै हम कनि दूरा देखबो करबै, धिया पुतामे लड़ाइ झगड़ा ने करै छै। कतऽ जेथिन अथी पेड़ा देखै लए? पर जे ताकबै। आँय? पेड़ा पर जेथिन देखै लए? आब ओ स्कूले पर खेलै छै कि केनहु आओर चलि गेलै खेलै लए? आँय, कतऽ जेथिन ताकै लए? बड़ी खिन ओना भए के गेलै। समझा के कहै छै जाइते घुरती दाइ के बच्चा सबेर खेनो सकाल नहि चलि छायल हमर। आँय? आब कतऽ छै नहि छै। चलि अइहे सबेर सकाल तब। की भेलै? दैया नहि एलै बच्चा? अखन तक स्कूल से नहि एलै, नहि। गेलै पढ़ै लए, कहाँ बड़ी- एलै? बड़ी टेंशन बेर भए भऽ गेल गेलै। यऽ। अच्छा कोनो बात नहि छै, धिया पुता छै, कतहु खेलऽ मे लागि गेल हेतै। अरे नेन मत मे जे छै ने धिया पुता खेलऽ लगै छै कतहु, तऽ ओहिके लेल नहि कोनो टेंशन लै बाबू दिन आ समय रास्ता खराब पेड़ा छै। समय साल नहि केकरो- नीक छै। ओहे ने केकरो आ चोट बच्चा लागि छै जाइ छै। देखनू समय। हँ, केकरो कुछो भऽ जाइ छै तुरते लोक पर पंचायती करऽ लगै छै। वएह दुआरे ओकरा समझबैत रहै छियै जे नहि जो केकरो संगे खेलै लए कूदै लए। कोनो तैयो एक छोरी सोरे बात छै नहि हमरा मानै। एकटा बच्चा अङ्गनामे जी उड़ि जाइए, हमरा नहि आबै छै तऽ की जानो गेलियै। कहलियै जे आ ओ गुलटनमा सब एलै स्कूलसँ? कहाँ एलै दैया? अरे चिंता नहीं कर ना कनिया हम छी। देख- काली कन बेन लऽ लिअ, बेन दै लए एली हन काल। भौजी। हाँ। आ गोर लगै छै। नीके रहू बौआ, नीके रहू। की हाल चाल? हमर हाल चाल तऽ ठीके छै, अहाँ अपन बताबू ने। अपनो ठीके ठाक छै। बड़ी दिन के बाद एलखिन हँ, आ ई सब? ई छै बेन लऽ के एलियै। हमर पोताके छलै मोन खराब तऽ ओकरे कबला केने छलियै, हे दाता दिनकर दीनानाथ, हमर पोता जे नीक भऽ जायत ने तऽ जकरा घरमे धिया पुता होतै तकरा घरे जाके बेन दऽ एबै। एहि टुनटुनवा के मोन खराब भऽ गेल छलै? हँ हँ, ताहि एहि दुआरे बेन दै के छल। कोन जरूरी छलै? देखियौ देखियौ, आँय, आइ तक यहाँ सब कुछ हमरा बजले, आइ काल्हि के जे है बीत भर के छौरी मौगी, देखियौ हमरा कहै छै बेन के की जोर छै? आँय? नहीं नहीं। हम बड खराब, हम बड खराब। नहीं, के कहू तऽ? देख भौजी। बेन के कोन जोर? बड खराब। ओना नहि बाजू ने। एना अरे नहि बेन बाजू के ने। कोन काम छै? आइ तक हमरा बेटे बेटी पुतहु सब है कने पत पुतहु छेरनाती पेट पुतहु सब सब है जाय तऽ कुछ बजबे नहि करैया, आ जखने एकरा आज्ञा में आबै छी तकर पुतहु के बोली जे रहैया। हे कथी लौला तू सब? नहीं बाबू, ठीक है तऽ कहै छियै ने, हम बेन जे लेनी देनी करब फेर हमरा के देतै बेन दै लए? असगरवा के घर यऽ। तोरी वाला में बेन के कोन जरूरी छै? आब आइ काल्हि बेन तेन उठान भऽ गेलै। अच्छा कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। आब के जाइ छै बेन दै लए अङ्गना अङ्गना? अरे गोर लगहक ना, गोर लगियो ने कनिया। डर होइए हमरा, डर होइ छै, हम नहि कथी छै, हाकल जाइ छै, घर वाला के खा गेल छै, एकरा दबेल के लोग बजै। कहि आ देलियै तू ने, सठी आबै छै अंगना मे बैठ टांग नहि बैठ अड़ै। गोर लग। तोरा सबके दिमाग में छै ने डाइन जोगिन आ भूत प्रेत के कीड़ा घुसि गेल छौ। अरे किछु नहि छै दुनिया में ई सब, एकटा मरिया खाली मरिया, गोर लगले जाइ छै, मरिया। हँ। बेट घर वाला के खा गेलै ई जमाने मे। गे कथी फुसुर फुसुर तू सब बतियाइ छै नहि नहि आँय? किछो नहि बौआ नहि एलै ने स्कूलसँ ओएह तकरे बात चर्चा होइ छै जे आबि बेन लै के छौ तऽ जल्दी बेन ले बुझलीही आ जादे नखरा नहि करल कर तू सब न न नखरा नहि कोनो बात छै दीदी आब बौआ हैया हैया एलै हैया देखिए आबि बच्चा गेलै। एलै हैया। हाँ, एकरे चर्चा करै छै एकरे दए बजै छलियै बच्चा नहि आब बौआ गे दाइ गे गोर लगी अलगे से गोर लग जा दादी हेतो गोर लगी आ दाइ अलगे से लगी ह गोर भऽ गेलै भऽ गेलै गोर लागै के कोन जरूरी आ हिरो तोर एना किया करै आ छै भेलै अलगे से लग लेना। देखिए देखी अरे देखही। आशीर्वाद देतै धिया पुता के बूढ़ पुरान आशीर्वाद दै छै खेल लै की बाप रे बाप बौआ पहिले के लोक सब जे छलै कनिया मनिया सब बूढ़ पुरान के कते इज्जत करै छै बड़ होइल। आब पर के जे छौरी मगी सब बियाह कऽ कऽ तऽ जेना बुझाय कि की अथी करी नहि करी आँय? नहि नहि ओहन ओहन नहि कोनो बात छै दाइ ओहन नहि गे कोनो- इधर आबा इधर आबा पढ़े छह हाँ कोन क्लास में कोन क्लास में पढ़े छह बुच्ची पढ़ै छै देखिए देखिए चौथा देखिए पाँचमा में। हाँ हाँ हम डाइन छियै हम जोगिन छियै खा जेबो नहि, तोरा काकी, बेटी के काचे चबा का जेबो कहलहुँ जे डाइन तेनाहिते छियै? करै छियै कर आँय कनि पूछै छै बच्चा से हप गप करै छै तऽ की भऽ गेलै हे एकरे कनिया। ला ना बेल लऽ के लिए हाँ पूछऽ दहक ना पूछते नहि धिया पुता सब तऽ लोक अबै छै अंगना मे तऽ पूछै छै ना हाय छै छै एना है कोबी है हाँ कोबी है देखै छी दालि है ई चावल है आलू है बैगन है देखिए देखिए केना करे केना करे देखै छियै हरा देतै धिया पुता नहीं हरे तेकरे ला लेलिए है ना दाइ सब्जी बने ना अंतर मंतर को काचार बैंक बदल को पेटकुनिया लाद अंतर मंतर को काचा बैंक बदल को पेटकुनिया तो छी गई तो हमरा डाइन डाइन कहै छी आ डाइन बनबै छी देखी तोरा बेटीके पेश देलियौ हन आ तू रन बन भटकबही न तैयो तोरा जे है नहि इलाज होतौ ने बड़ नीक है बड़ नीक है बहुत अहाँ आशीर्वाद नीक से देलखिन हँ भौजी बढ़िया से आशीर्वाद दऽ देलियै एकेटा इएह टा छै दीदी हमरा बच्चा अंगना मे पोती लिअ बनि ले बनि ले लिअ बेन लिअ की करबै खाली कऽ के डगरा हमरा दऽ दिअ खाली कऽ पहिले के वाला डगरा दऽ। जमाना आब रहलै नहि लोक के बेटा बेटी के बियाह होइ छलै तऽ खीर पूरी ठकुआ पुरुकिया खाजा मुंगबा लड्डू जाइ छलै दै लए आब के समय में देखै छियै ककरो घर में कुछो होइ छै बियाह होइ छै मरनी होइ छै श्राद्ध होइ छै मूड़न होइ छै छठियार होइ छै ककरो कोइ बेन नहि दै छै लेकिन अखनो हम पुराना चीज के लऽ के चलै छी देखियौ भौजी हमर आ अहाँके जमाना किछु आओर छलैए आँय कहै छलै जे तोँ नहि ककरो लेबही देबही तऽ तोरा के देतौ आँय? हाँ हाँ तोँ ककरो अङ्गनामे नहि एबही जेबही तऽ तोरा अङ्गनामे के एतौ आँय पहिने शादिये बियाह होइ छलैए आँय एक बेर नोत दै छलैए पूरा अङ्गना गीत गीत गाबऽ वाली भरल रहै आब छलै कोई जाइ छै आब कोई आब तऽ नहि जाइ किराया पर गीतहरनी सबके बजा के तब- लाबै छै नाचे वाली सबके किराया पर लाबै छै सब चीज किराया पर भऽ गेलै एतबे नहि बिलौकी जे लोक जाइ छलै मांगे ला जे बिलौकियो उठि गेलै सबटा चीज उठि गेलै तऽ पूरी बनै छलै बड़का बड़का हंडी में खीर बनै छलै खीर पूरी जाके सब बेन बांटे ला जाइ छलै अगने अगने आ नहि बाँटै छलै हँ तऽ काल्हि भऽ कऽ पूरा गाममे उपराग पड़ऽ लगै छलै हँ हाँ, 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 हाँ। कहै एते बड़का काज केलकै एकटा बेन तक नहि ककरो देलकै। हाँ। ई सब की बुझतै लिअ दीदी आँय? ला जाइ छी कल हमरो लेट भऽ रहल है कल बुझलियै भौजी निकलै छी। अबैत रहब की आयब अहाँके पुतोहु अहाँके बहू तऽ देखै छियै हमरा केना करे जेना दूर छी दूर छी केना आब ओहि सब जेना हम ओते- मकै छियै तेना नहि, नहि, कोने रहै नहि, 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 एहन बात कथी नहि हम छै। आयब जा दथिन ने काकी ठीक के छै, बड़ जाउ। काम हेतै जाइ छी भला जाइ छै धो छी कहीं के के हमरा तू अपमान केली हमरा हैं देखी तेहन के हम तोरा पेश देलियौ हन कि रन वन भटकबी तैयो कतौ इलाज नहि होतौ कतौ हमर मंत्र के तोड़ नहि होतौ देखी आब तू खाली चलै छी दाइ। बौआ हाँ। कतऽ रहि गेलही एते देर खेले ओते छलियै। तोरा ओकरा से संबंधी करे के कोन जरूरी हम तऽ कहलियै कखनी चलि जाय अंगना से तोरा हमरा एकटा बच्चा एक यऽ सए अंगना दिन मे कहै बच्चा के छियौ हँसते छलै जे टाइम से जायल कर आ टाइम से आयल कर तऽ कतऽ ओझरा जाइ छी माँ के रास्ता में खेले लागलिए सब खेलऽ लागलियै आ कोइ जे अंगना घर अबै छै आ तोरा जे हम मना करैत रहै छियौ तऽ ओकरा लगमे जेनाइ तोरा जरूरी रहै छौ की बोलता है कि मैं बुढ़िया बड़ तोरा सुंदर जे लागै छै। इशारा दैयो बुढ़िया तऽ बड़ सटै लए जाइ छलियै ओकर कोबी छुबै लए बैगन छुबै लए चाउर छुबै लए अपने ना देलकै आ ई बाबू तऽ तोरा सब गप में लागल छ बाबू तऽ किछो बूढ़ भऽ हेतै कऽ तऽ उतरि गेल। बुझियौ हे कथी हेतै हँसते कथी छलै हेतै एना एना मंत्र दै छलै नहि नहि ओ डाइन छै आँय? हाँ काल्हि डाइन छै घर वाला के खा गेलै अरे बाप। पूरे गाम ओकरा से डरै छै लोक हमरा एकटा कह हमरा कते दिन रास्ता पेड़ामे भेटलैए आँय कहै छै आशीर्वाद तऽ माथा ठोकि दै छै आइ तक तऽ हमरा किछु नहि भेलै हे देखऽ ओ बेन देलकै ने कोई न खइह, फेंक दे आबे हम ओना के पेड़ा पक। बाप रे बाप, नहि खइह। ककरो कोई प्रेम से दे तो ओकरा ऋण के खाए के चाही, हिनकर भगवान के हिनकर प्रसाद होइ खा छै। ले आ मरि जिह डाइन जोगिन के। बाबू के कऽ कऽ दऽ खिया देबै भरि। तोरे दए देबऽ ऋण के, तोही खा लिह तन दऽ कऽ मरि जिह। तोरा सबके मन में एकटा मेनिया घुसि गेल छौ। नहि कनिया, हैं? नहि ऋण यह तीन यह जे फला डाइन छै, कने से नाइ केना केलकै तऽ देखी डनिया ही केना केलकै। आँखि मुँह केना रहै अच्छा। ओकर? देख, कानूनो नहि मानै छै एना डाइन। रहै आँखि मुँह एना, डर नहि हेतै लोकके? ओकर छिछो बगत तेहने छै। तऽ ओकर कहाँ गुण मरि गेलै? तेहने। कहाँ मरि गेलै? बाते मरै छै, गुण दै छै तऽ रस्सा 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 मरै छै आदमी। हँ, तऽ तोहूँ रह के सामने में तोहूँ मरि जइह। कोन आँय? ठीक छै? जा कुछो जे जा। कए देतै ने बच्चा के, हँ, केना हेतै कऽ दै छै। तब तोरा देखा देबऽ। एकरे लड़ी घसी से आबै छै, नहि तऽ हम ओकरा अङ्गना आबऽ देबै? डाइन जोगिन के हाकल डाइन से घरवला के खा गेलै, भरि गाम लोक कहै छै। कहिया बियाह दान हेतै? सब हमरा उम्र के लड़का सबके बियाह दानी हो गेलै। रे मनसुखा। काकी। अरे कतऽ जाइ छ भन भनाइत रे? कतौ? आ लगलौ कतौ बियाह शादी के रिश्ता आर कि नहि? नहि, अखन नहि लगलै हन। अरे कतऽ से होतौ, कतऽ से होतौ? बूढ़ पुरान के आशीर्वाद लेबा से होइ नहि छौ। आँय, आ झूठो के इधर से उधर बौआनी करै छै। कहियो हमरा से आशीर्वाद लऽ ले। नहि। इहे लगन में तोहर बियाह भऽ जेतौ। हमरा आशीर्वाद के जरूरत नहीं है, हमरा आशीर्वाद अपने हम जहिया होते ना हो जेते हमरा। देखी रे, केहन भऽ गेला तू, केहन भऽ गेला? आँय, बूढ़ पुरान छै, कम से कम गोरो छू के तऽ आशीर्वाद ले, प्रणामो तऽ कम से कम कर। आँय? नहीं नहीं, हमर माय कहलक कि केकरो सामने में अथी झुके उके ला। हाँ रे, तोहर माय तऽ ओनाहिते रास्ता सबके पेड़ा पर। कहैये तोहर माय बड़ नीक, हम सब डाइन छियै जोगिन छियै। ओनाहिते गाँव घर के धोचबा धोचनिया सब बेटबा डाइ सैया ई सब कहै कि कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै, केकरा सिया बेटा के हम खा गेलै, केकरा सिया बेटा के हम चबा गेलियै हन। आँय, जे सब हमरा गाँव घर के लोक सब डाइन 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 कहने है, से डाइन रहते तऽ पूरा गाँव के टोला के लोक के चबा के कच्चे हम खा जैतियै, कच्चे चबा के खा जैतियै। कहै नहि है मुँह कान कथी सन आ बात करे अथी सन। अरे एखनो आशीर्वाद लऽ ले ना। नहीं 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 नहीं, हम नहीं लेबो आशीर्वाद, हम तोरा दूरे से गोर लागे छियो, जो जो। नीके रह, नीके रह। माधव हाथ नहीं दे, कहलियो ना माधव क्या दै छी तू? हाँ किया रे, छुए छुआ हमरा? जाइए, छुआ जाइए, ओहि छुआ से नहीं, जाइए। हमरा ओझा कहलक हन कि एकरा बचा के रखे ला, केकरो माथी केकरो देह में न भिड़े हाँ ला। तऽ रैया और वैसे जिंदगी तोरा- भर रान मौसम आत रहे तऽ भटकी हा जिंदगी भर तनी ठल्ला नहीं तऽ बौआई है सार ये पर बियाह दान होबे करते ना, कहियो ना कहियो तो हेबे करते। कहियो नहीं होतो, कहियो नहीं। आशीर्वाद लऽ ले, पीठी ठोकि देबो, माथ ठोकि देबो तऽ भऽ जेतो बियाह। ओ तोरा से आशीर्वाद लो तऽ हमरा बियाह भऽ जेतै। और नहीं तऽ की, एतेक आशीर्वाद देखै छी? हमरा नहीं लिए के तोरा से आशीर्वाद। हाँ। हमरा भगवान अपने आप आशीर्वाद दऽ तऽ जेतै। ठीक छै, नहि आशीर्वाद लेबै तऽ बदुओ नहि ले हमरा से, लेकिन देखी जकरा जकरा हम आशीर्वाद देलियै हन सबके बियाह भेलै हन। आब ओकरे देखैयै, ओकरा टुनटुन माँ के। हाँ। टुनटुन माँ के आशीर्वाद देलियै तऽ ओते देखी बियाह भऽ गेलै, बियाह भेलै ने, बेटो भेल एकटा। ओ टुनटुना भैया के बियाह भऽ गेलै? तब की, आ बेटो भेल एकटा हमरे आशीर्वाद से। तोरा आ आशीर्वाद से। फनामे बहू के, नेंगरा बहू के देखी ना, धिया पुता नहि होइ छलै, आशीर्वाद देले बाद देखी भरि गोदी के बेटा भेलै हन। अच्छा। आँय, तोरा कथी लगै हो, कथी लगै हो? बूढ़ पुरान के आशीर्वाद कहियो विफल नहि जाइ, हमेशा सफले रहैये। नहीं काकी, तऽ माफ करिया जे भी उल्टा सीधा कहि देले छल। नहीं रे, कह ना, गांव घर के लोग सब डाइन कहबे करे, तू हमरा डाइन कह, तू हमरा जोगिन बना दे। नहीं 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 नहीं, तू हमारा नजर में कते बढ़िया आँय? था, डाइन थोड़ी ना चाहिए। पूरा गांव में अपने सब कर्म से भरल है, से नीक भऽ गेलै, हम भऽ गेली खराब, हम भऽ गेली खराब। नहीं गे काकी, एहन बात नहीं कर, आशीर्वाद दो दे कि हमरा इएह लगन में विवाह भऽ जाए। हाँ हाँ हाँ, नीके रह, आशीर्वाद हमर हमेशा तोरा साथ रहतो। नजर गुजर डैठ मैठ डाइन जोगिन ओझा गुनी सब के गुजर भूत प्रेत चुड़ैल भए जाय। जो जो भऽ जेतौ, भऽ जेतौ। भऽ जेतै ना? हाँ हाँ, हमर आशीर्वाद इएह लगन साथ में? में भऽ जेतौ। अच्छा, जाइ छी हम माय के कहबै कि हमरा कुबरी काकी आशीर्वाद देलकै हन। हाँ हाँ हाँ, जो ना, जो ना। मोह पोता कहीं के रे बियाह होतो हमर आशीर्वाद से? हमर आशीर्वाद से तऽ सीधे श्राद्ध होतो, सीधे जेबही मचरिया में आ सीधा टुनकी हैजा में जेबही, शमशान घाट में जाके तोहर बियाह होतो आ श्राद्ध होतो। हमरा डाइन डाइन कहै, आशीर्वाद नहि लेतै हमरा से। तेहन कऽ पीएस देलियौ कि सीधे जेबा मरचरैया में, ओते पर मरबा तू ओते। कह, दुनिया कतऽसँ कतऽ चलि गेलै, चाँद पर पहुँच गेलै। आँय, अते अते बड़का डॉक्टर वैद्य सब जे छै से भऽ गेलै, तैयो लोक जे छै से कथी दकियानुसीमे लागल छै से नहि पता। कक्का। मनसुखा रे। हाँ, गोर लागै छियै। की हाल चाल छौ? बढ़िया कक्का, अपन सुनाउ, ठीक छियै अपनो ने? एकदम सबटा ठीक ठाक छै। आ कहलियौ बौआ रे, कतहु बियाह लगलौ? नहि, बियाह तऽ नहि लगलै हँ, मगर ई कुबरी काकी आइ मिलल छल। कहलकै रे बौआ, हमरासँ आशीर्वाद लऽ ले। जकरा जकरा हम आशीर्वाद देलियै हन, ओकरा ओकरा बियाह लागि गेलै हन। जाहि महिलाके बच्चा नहि होइ छलै, तऽ ओकरा आशीर्वाद देलियै तऽ ओकरा बच्चा भऽ गेलै हन। तऽ ओकरेसँ हम आशीर्वाद लऽ लेलियै। आहो कक्का, कोइ कुबरी काकी डाइन है? ओ सहीमे डाइन है? रे, तो सब जे छै ने, दिमागमे कथी घुसल छौ? लोग कहि देतौ जे हैया कौआ कान नेने जाइ छौ, तऽ कानके ने पहिने देखबी कि कौआके देखबी? नहि, काने के ने देखबै। हमरा एकटा चीज, दुनिया कतऽ तरक्की कऽ गेलै। सही बात। लोग पहिने कहै छलै, हे देखी चान छै, हेँ एते दूर छै। आब तऽ चानपर लोक चलि गेलै आ अखन तक दिमाग एहिठाम ओकर भरल छै। रे बौआ, हमरा एकटा चीज बता। हँ। ई भूत प्रेत डाइन जोगिन किछु नहि होइ छै। किछु मोन नहि। मोनके एकटा भरम छै। आ यदि मानि कऽ चलही कोइ डाइन छै, आँय, तऽ दुश्मन सब लगा कऽ प्रधानमंत्रिएके डाइन करवा देतै, मारि देतै, मुख्यमंत्रीके मरवा देतै। आँय, अगर डाइनमे एते पावर होइ छै। मगर ओ बुढ़िया केना दिन के रहै है, केहन क्या है, आँखि एना चलैत रहै है, आँखि भरि आँखि काजर के रहै केहन की बिल्कुल करबी, ओहि जमानाके खेने पीने छै, आँखि नमहर नमहर छै, तऽ लोक बुझै छै डाइन छै। एहन आशीर्वाद लेला ने बौआ? हाँ, आशीर्वाद तऽ लेलियै हन, रस्तेमे मिलल छल हमरा। देखी, बूढ़ पुरान कोइ रहै, ओ कब कुबरिए नहि, कोनो बूढ़ पुरान रहै तऽ ओकरासँ आशीर्वाद लऽ ले। बूढ़ पुरानके आशीर्वाद बेकार नहि जाइ छै। आशीर्वाद मोनसँ अगर देने हेतौ तऽ बियाह तोहर जरूर भऽ जेतौ। से तऽ हमरा बड़ी देर तक आशीर्वाद माथा ठोकि के देलकै। देलकौ ने? हाँ। हमरो अङ्गनामे एक दिन गेल छलैया, तऽ हमरो पुतोहु सब जे छै ने, हँ, मतलब एकदम डरायल जेना सबके। हमरो डर डटल। पैस गेल। ओकरा देखै छियै, नहि, हमर नहि। माय कहने छलै कि आहा। ओकरा से बचि के नहि, रहिहे। नहि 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 ओ कुबरी डाइन है। एहन बात नहि छै। जाउ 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 बुआ, हमरो आशीर्वाद लऽ लिअ, भऽ ठीक है जायत। काका। हँ, ठीक छै। गोर जाउ लागै छी। जाउ। जब बुझै छी तोरा तबियत नहि ठीक रहै छौ तऽ भौजीके कहबही ने तऽ रहतै। आँय, हँ, केना आइयो हमरा अपने बुझै छी सास ससुर। की दर्द होया। ठीक छै, मैं रखता। पेट में दर्द होइ छौ गे? की भऽ गेलौ गे? आ पता नहीं, अपने मने दर्द होया पेट में, माथा में। अपने मने दर्द होइ छौ? हाँ। दैया गे दैया, आइ गे एते दिन तऽ किछो नहि होइ छलौ, आइ केना तोरा अचानक दर्द हुअ लगल? अखनी तऽ बड़ नीक रही तू। हाँ। देखी की भऽ गेलै गे दाइ। मामू बाबा नहि छौ, कतऽ चलि गेलै कतऽ नहि। दवाइयो कहितियै रहै आनि दै लए से। बाबू गे, तुरते हुअ लगलो अपने आप? अपने। देखी देखी की भऽ गेलै। आँय, आइ तक एगो हमरा बेटीके सर्दी खोखी नहि होइ छलै, आ से केना कऽ पेटमे माथामे दर्द हुअ लगलै। घरमे गोटियो दवाइ नहि छै, कथी दियौ? चल ने, पेट ससारि दै छियौ। नहीं। चल ने। आँय, रह दे। खाना खैलही? हाँ, खेलिए छल। कि बेसी खा आर लेलही? कनिका खेलियो छै। केनिये खैली? ठीक छै, हम आबै छौ खेल के। देखी देखी, जब मन खराब छै, कहै छै खेले लए जाइ छै। नहि जा, चल चलो घरमे चलो। तुरंते चलि एबो, तुरंते। चलो, माथा आरमे तेल धऽ दै छै, एकरा तेल जाँच पीछ दै छै। चलो तऽ। खेल के तुरंते आबै छियौ की? ये सुन ने। आबै छियौ, आबै देखी छियौ। देखी, नहि जो गई। सब ताकत होतै हुआं पर ही हमरा। हाँ, मरत रहिया, सब ताकत हतो तो जइहे। नहि जा दाय, चलो खलो पीलो आ घरमे आराम कर। तबियत ठीक नहि छ तोरा, बुझलो हो? कोइ बात नहि, हम आबै छियौ। नहि, आबै छियौ, आबै छियौ। देख लो हे भगवान, पेट में दर्द दै छै, माथा में दर्द दै छै, आ तब ई छौड़िया भागि गेलै हन। आँय, एगो बात नहि सुनै छै, एगो बात नहि सुनै छै। पढ़ै लए जाइ छै तब खेलऽ लगै छै, घरमे आबै छै तब भागै छै। आँय, एक सए दिन कहै छियै गे, दिन दुनिया खराब छै, डाइन जोगिन सब घुमैत फिरैत रहै छै, आ तब चलि जाइए ई। की जाने गेलै बुढ़िया आर कतऽ चलि गेल, केना हमरा बेटीके की भेल की नहि। छौड़ीके आनऽ पड़तै पकड़ि कऽ। जाइ छै कनि खेत तेत देख लेबै, हेतै तऽ कनि उखाड़ियो लेबै। मन सुखा। हाँ काकी। कतऽ जाइ छै? कतऽ नहि गेल छलियै, खेत दिसन है, वएह खेत देख के एलियै हँ। हमहूँ कहलियै जाइ छियै देखबै तोड़ पाकलै कि नहि पाकलै खेतमे। हाँ, काटे वाला तऽ भऽ गेलै, उखाड़े वाला। देखली? हाँ, भऽ गेल है एखन। जाइ छियै तू अपनासँ देख आबै लए। हाँ काकी। अथी। की? बियाह भेलौ तोहर? नहि, अभी तऽ नहि सेट नहि भेल। भेलौ? नहि कतहु, मगर कुबरी काकी आयल छलै रहै, बुझलही? वएह आशीर्वाद देलखिन, कहलकै जो ने, तोहर बियाह बियाह दान सब भऽ जेतौ एहि साल पूरा। कुबरी काकी? हाँ। ए तू तऽ हकल डाइन छै की केहन बात आशीर्वाद कहै देतौ छी मनसुखा हमरो अङ्गना गेल छलै हँ अथी लए कऽ बेन दै लए हमरो पोतीके हौँसतै छलै हँ मंत्र पढ़ै छलै हँ माथा हाथ आओर दै छलै हौँसतै छलै नहि गे काकी तोरा सबके भरम भऽ गेलो हँ नहि। आइ काल्हिके युगमे डाइन जोगिन नहि छै अगर डाइन जोगिन रहितै तऽ कतेक ने कऽ दितै आ कतेक ने पैसा अपना लेतै कऽ के कतेक अपना बसमे नहि कऽ कोन लेतै दुनियामे छी मनसुखा बाप गो अपना घर वाला के ओ खा गेलै घर वाला खा हाँ। हे कोनो बीमारी से मरि गेल होतै तऽ कोइ घर वाला के खा गेलै नहि नहि घर वाला के जमाने में खा गेलै हाकल डाइन छै हमरा आर अंगना जाइए ने हमरा तऽ डर से की कहबो आब भीतरी सूखि जाइए नहि गे जो ई सब हम मुँह बात कान हम के डाइन जोगिन देखी हम ने डाइन जोगिन में विश्वास नहि करै छी आ साइंसो कोनो नहि हमरा मानै बात छै ई के बात विश्वास के। कर पता लागि जेतौ मनसुखा हाँ काकी ओकरा चक्कर में बात में नहीं रह बुझली किया गे जै दऽ कऽ ओ लड़ै छै हाँ खर के डाह नहि जाइ छै डूबि कऽ ओ जै गाछी के छुबि देतौ एना कऽ ओ। ओ गाछी सूखि जेतौ दूर गे कहीं गाछ के छुए तऽ कहीं गाछ सुखलै हन दूर केहन बात अब कहै ले छै हमरा बात के विश्वास नहि तोरा पता लागि जेतौ नहि ओकर नहि, नहि तेहन हमरा छै। विश्वास नहि होइ जा छै दे हमरा गेल छलियै टोला पर आँय जेकरा घर अंगना जाइ छी कनि बैसे उठेला कनि बीड़ी मांगेला चाहे कुछो सलाइ मांगेला तऽ सब धुत काटि के हमरा भगा दे ये दाय इधर सुन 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 इधर आ इधर आ। की भेलै दादी कतऽ जाइ छी खेले खेले जाइ छी हाँ कुछ होबो करी हो हाँ पेट में दर्द होइ छलै पेट में दर्द होइ छौ हाँ कनी देर पहिले होइ छलै एहिके मतलब छै कि हमर मंत्र काम कऽ रहल छै दाय आ पेट में दर्द होइ छौ हाँ मीठा मीठा कि जोर से ना कनिए कनिए होइ छलै तऽ ला ना पेट के हँसोइ दै छौ झाड़ि दै छौ ठीक भऽ जेतौ ठीक ला हो ना जेतै ला ना हाँ पेट के झाड़ि दै छियौ ई चल उ चल पाछो पंडा छौ देव के देवती ओझाइ के ओझाइ छै डाइन चल जोगिन चल माइ पतो गोद गोदा गोद ठीक भऽ जेतौ दाइ ठीक भऽ जेतौ बूढ़ पुरानके हमेशा आशीर्वाद लैके चाही आशीर्वाद हमेशा रहतौ साथमे की ठीक जा खेले जाइ छ हाँ। आ जा खेला मन लगा के खेलिह ठीक। मन लगा के ठीक छै धो छिके बेटी कहीं का तू की बुझली कि हम तोरा आशीर्वाद देबौ हम तऽ तोरा श्राप दऽ रहल छियौ श्राप ओ तऽ बेनमे तऽ पेसनही छलियौ ऊपरसँ मंत्र मारि देने छलियौ आ कनि कनि असर शुरू भऽ गेलौ आब तेहन मंत्र मारि देलियौ हँ तेहन मंत्र मारि देलहुँ कि आब पूरा असर कऽ जेतौ तकर बाद तू देखी ने तो नानी गाँव नाना गाँव कतऽ भटकबै लेकिन कतहु हमर मंत्रके तोड़ नहि निकल कोनो ओझा डाइन जोगिन कोनो तांत्रिक तक जेबही ने तैयो एकर इलाज नहि होतौ तैयो एकर इलाज नहि होतौ पोती कतऽ छै नहि छै की कनिया हाँ दीदी कतऽ भागै छी हमरा से छाहि नापि कऽ नहि, नहि, भागै आँय? नहि छियै। जाउ हमरा देखली तऽ एक लगा दूरी से भागल जाइ छी की बात भागै नहि छियै दीदी हम अपना पोतीके ताकै छियै सब हम देखलियै। बुझै छी सब बुझै छी बुझलियै ने आँय एक तऽ टोला पड़ोस के लोक सब धचवा धचिया सब हमरा डाइन कहै छै आ डाइन कऽ कऽ के कहि कहि के हमरा एकदम अथी केने छै आ अहूँ सब तेहने छी अहाँ सब तऽ अपन दै दियादनी छी अपन अथी छी तऽ अपना तऽ अथी नहि करैके नहि चाही हम अपना पोतीके ताकै छियै बच्चाके बाहर आयल छै खलाय लए पोती के ताकै छलियै हँ, देखलियै। अखने तऽ गेल हन कर पोती ओनहिए रास्ता हमरा भेटल छल भेटल छलै? हँ कहै छलै दादी गे हमरा पेट में मीठा मीठा दर्द होइए आँय? तऽ कनि ओकरा पेट के हम हँसोति देलियै आ झाड़ि फूकि के देलियै आँय, हमरा पोतीके अहाँ हँसौत देलियै हँ झाड़ि फूकि देलियै हँसोति देलियै पेट के बाप रे बाप ओहि दिन अङ्गना गेल रहै माथा हाथ झाड़ि देलकै आ तब आइ फेर हमसभ देलकै हमरा पोतीके कहै मारि नहि दे कथी भन भनाइ छी कथी नहि, कहलियै हमरा पोतीके कहियो दर्द नहि उठल छलै हँ आइ दर्द केलकै भने झाड़ि आब देलियै खाय पिए छै तऽ गैस बनि जाइ छै कहीं चोरा तोरा ढुकि गेल हेतै ठीक बात है हैं? ने। लोक हमरे कहै छै डाइन हमरे कहै छै जोगिन नहि, नहि। लेकिन भाई टोला में घरे घरे सबके डाइन जोगिन छै तऽ ओ नहि, सब नीक नहि, छै हम दीदी कहियो ने डाइन कहै छी अहाँ तऽ- सब कहियो ने डरै नया छी। नया लव कनिया सब डाइन सिखने है बेटा के मारि के सैं के मारि के आ से सब नहि बदनाम हमरा बूढ़ पुरान छी तऽ हमरा डाइन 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 कहैत रहैया अच्छा ठीक छै कनिया चलै छी कनि टोला पर जाइ छै हाँ, कनि तऽ जा- एक आदमी के दूध दिया कनै छै उठाउना उहे जाइ छै दूध लाबै लए ओहि दिना माथा हाथ देलकै बेन दै लए गेल आइ फेर हमरा पतिके कहै छै दर्द कहियो नहि छलै हँसो देलकै मरतै की जीतै आब घुमैयो फिरैमे नहि सकै छी कहाँ कोइ छै अङ्गनामे कतऽ छियै नेपाल वाली नेपाल वाली नहि छै कनिया हे की भेलै बाबू नहि किछो आ कहलियै जे बुढ़िया कतऽ गेला हम की जाना गेलियै आ बौआ बुचियाके पेटमे भोंकै छलै दर्द करै छलै कहलकै माथा दर्द करैए मायगे पेट दर्द करैए आ केतनो रोकलियै कहलियै रह चल घरमे दबाइ तबाइ मङ्गा देबो भागि गेलै खेलै लए फेर कते दिन कहलियै हँ धिया पुता छै हँ तऽ मायके तऽ ममता होइ छै बौआ ई खा ले बौआ ओ खा ले मुँहमे पेटमे भरले रहै छै मुँहमे ठुसि ठुसि कऽ खिएबह गैस बनि गेल हेतै दबाइ नहि देलह गैसवला बाबू आइए नहि खिएलियै ने बेटीके आइ तऽ हमर बेटी किछु खयबो नहि केलकै आँय आन दिन तऽ आर ठुसि ठुसि कऽ खिबै छलियै किछो नहि होइ छलै हमरा बेटीके हिनकरा हम कहै छलियनि जे ओ बुढ़िया डाइन छै आँय माथा हँसैत देलक रहे हमरा बेटीके तक वएह बुढ़िया दिन कऽ देलकै हन। बाप रे बा हे बाप रे बाप। भगवान दुनिया के समझा देबै सबके बेटी पुतोह के बात मानि जेतै हमरा घरमे ई दुनूटा जे छै हमर पुतोह आ हमर बुढ़िया ई नहि गप बुझऽवला छै है कते दिन तोरा सबके कहलियऽ ई डाइन जोगिन किछु नहि होइ छै दुनिआँमे भूत प्रेत कतहु किछु नहि छै मोनके भरम छै आ एकटा कहब यदि डाइन ओ रहितै तऽ पूरा गामके लोकके खा गेल रहितै आ डाइन जोगिन दुनिआँमे रहितै तऽ सबसँ पहिने की करितै ओ विपक्षी पार्टी सब जे होइ छै डाइनके पटिया लैतै आ प्रधानमंत्रिएके मरबा देतै राष्ट्रपतिके मरबा देतै मुख्यमंत्रीके मरबा देतै डाइन पेश कऽ आँय हिनकारा एखन ठोकर नहि लगलनि हन बाबू बुझलखिन ताहि दुआरे एखन हिनकरा विश्वास नहि होइ छै जब तक एहि दुनियामे डाइन नहि छै तऽ ओहिना लोक कहै छै डाइन अच्छा डाइन आबऽ दक आबऽ दक डॉक्टर लग लऽ जेबै सब भरम आँय हैया की भेलो बुआ पेट दुखाय एक से तखनी कहलियै नहि जो नहि जो आ तब चलि गेली आँय कथी खेलियै गे कुछो ना तोहर आदत खराब भऽ गेलौ है बुझली ना रुपैआ दै छौ जाइ छी कतहु भूजा भरी फलाँ चिल्लाँ कीन कऽ खा लेने हेबे इएह दै छथिन रुपैआ हरदम जे नहि से नहि करते हमरा बेटीके अपने तबियत खराब यऽ आइ गे अच्छा रुक कतऽ हम गेली दबाइ खेलै दै लए? छियौ गेल छलै खेले उम्हर नहि है ओ सब हँ ओकरे जरे खेले गेल छलै छुरी आर जरे तऽ तखन से दर्द नहि होइ छलो जे खेलै छलही तेज हुए लगलै तब भागि गेलियै तेज हुअ लगलै तऽ भागि गेलियै आ माँ दादी मिललो ने ना नहि मिललो बाप रे बाप रे बाप रे बाप एक से बेर कहै अच्छा छियै चिन्ता नहि कर आँय? हम दबाइ दै छियै ठीक भऽ जेतै आँय नहि गे माँ एक बात कहियो की उ कुबरी बुढ़िया ने दिन अंगना आयल छलो हाँ उएह बुढ़िया रास्ता में मिलले छल हमरा रास्ता में मिलला हाँ जे किछु कहबो केलकौ ओ पुछलक जे कुछ होबो करे हम कहलियै कनि कनि पेट दुखाय तऽ पेट पकड़ के झाड़ि देलकै माथा हँसोति देलकै तखनी ठीक भऽ गेलै ओहिके बाद फेर बहुते दर्द होइए बाप रे बाप अरे बूढ़ पुरान छै पेट हँसोति देने हेतौ आशीर्वाद देने हेतौ इहे लेल करथिन आशीर्वाद एक से दिन कहै छियनि सौसे गाँव लोक से जाथिन ई आशीर्वाद लै ले हमरा नहि आशीर्वाद लैके यऽ आँय ओ धछिया के कोई नहीं मिले छै तऽ हमरे बेटी मरा मरा के मिले छै एतऽ तऽ माथ होथरिए देलक हमरा बेटी के आ तब दर्द होइ छलै हमरा बेटी के आ तब देखथिन तऽ एखन फेर है, हमरा बेटी के होथरि हमरो देलक ने हमरा। आशीर्वाद देलकै तऽ हम आशीर्वाद कहाँ मरि गेलियै कहाँ मरि गेलियै अहाँ मरि गेलियै तोरा सबके मोन मे एकटा मैनिया घुसल छ बुझल ना मैनिया तऽ हिनकरा घुसल छनि ई नहि बात के बुझै छथिन हक्कल डाइन मौगी छै जे अपना से के नहि छोड़लकै जे अपना बेटा के नहि छोड़लकै ओ दोसर के छोड़तै हे डॉक्टर से बढ़ि कऽ कोइ होइ छै डॉक्टर से आँय? बढ़ि कऽ। आइ तक डॉक्टर कहलकै या आ जे एकरा की डाइन भेलै कऽ की देने भेलै छै डाइन कऽ देने कनिया छै। की भेलै देख देखियौ या फेर कहाँ दिन रास्ता में बुढ़िया मिलल रहे डनिया कुबरी वाली हमरो मिलल छलै हँ हाँ रस्तामे कहै छलियै कि हम कतऽ जाइ छियै हम कहलियै जाइ छियै अपना पोतीके ताकै लए कहै छै पोती मिलल छल हमरा ओ कुबरी बुढ़िया डनियाही हम माथा हाथ देलियै पेट आओर हँसो देखियौ देलियै देखियौ हाँ, अगर देखियौ। ओकरा मोन मे किछु खोट रहितै तऽ ओ कहितै जे हम एकरा माथा हाथ देलियै या से हमरा कोन जरूरी रहे ककरो बच्चा जाइ छै रोड पर देखत माथा हाथ देलक पेट झाड़ेलक पुछेलक दौड़ा दौड़ा दैया। हाकल डाइन दौड़ा छै। तोरा सबके समझनाइ आ दिल्ली पैदल जेनाइ बराबर है। चलिए हाँ, देखिनी दिल्ली डॉक्टर लग लऽ कऽ जेतै से नहि आय। देखियौ जे बच्चा हमर छटपटाइ छै बच्चा दरद। देखी तऽ। छटपटाइ छै। आँय? गौ हम केस देलकै। हम नहि तैयार जिए होइ छी नहि डॉक्टर नहि लग। जिए देतै बेटवा डाही हमरा बेटी के हम बुझै छी। बड़ जोर हम दर्द बुझै करै छी छौ। ई बुढ़वा नहि बुझै छै कोनो बात के। हँ तऽ ई आँय? ई क्या ने गेलै ओकरे खा जेतै तब ने। जे उ नहि बुझै छथिन। बड़ जोर दर्द करै छै तोरे ताकै लए गेल सुनू ने चलू हमरा नहि डर भर होइ छै अगर उ डनिया छै ने आज हमरा बेटी के किछो हेतै तऽ कुबरी वाली के हम कुबरी नहि तोड़ि देलहुँ तऽ फेर हमरा कुबरी देह में आग लगा देबै हमे हमरा कोनो 10टा बच्चा यऽ एकटा बच्चा यऽ। चलथि चल, चलथि चल। लगा लऽ कऽ जाइ छियै कहै लए। चल चल।